नमस्कार दर्शक वृंद, नव वीडियो लऽ कऽ आबि गेल छी। एहि दृश्यमे अपने जे देख रहल छी से कोन काज भऽ रहल छै अपने सबके जानकारी हेबे करत, मुदा तैयो एहिके बारेमे हम आर किछु जानकारी अपने सबके देबऽ जा रहल छी। दृश्यमे जे देख रहल छी ई काज जे भऽ रहल छै एकरा कहल जाइ छै टाल लगेनाइ। ई खेती गृहस्थी करऽवला किसान सभक लेल महत्वपूर्ण काज छै। जखन धन कटनी भऽ जाइ छै तऽ धानक निचला हिस्सा, धान छोपलाके बाद जे निचला हिस्सा रहै छै जकरा हमसभ लार कहै छी, ओ लारके बोझा बान्हि कऽ किसान घर अनै छथि आओर एकटा सुरक्षित जगहमे ओकर टाल लगबै छथि आओर एहि तरहे टाल लगायल जाइ छै। लारके सुरक्षित रखबाक लेल सबसँ उत्तम माध्यम मानल जाइ छै एकरा। आओर टाल लगेबाक किछु खास महत्व सब छै, जेना फूसके घर पहिने बेसी बनै छलैए, आब कम भऽ गेलै, तऽ फूसके घरके छाड़ऽके लेल लारके टाल लगाकऽ लोक सुरक्षित रखै छलैए। तहिना गाय महीँस पशु एहि सबके लेल एकटा आहार सेहो छी, कुट्टी काटिकऽ खुआएल जाइ छै। तहू दुआरे टाल लगाकऽ लारके सुरक्षित रखनाइ अति आवश्यक। ई देख रहल छी अपने जे टाल छाड़ऽके क्रममे जे लार बाहर भऽ जाइ छै तकरा खींचके फेर ऊपर फेकल जा रहल छै। आओर ई गोल आकृतिके टालमे लारक बोझके खोलि कऽ चारू दिस बराबर गोलाकार आकारमे टाल पर लार राखल जाइ छै। आओर एहि लारके चारू बगलसँ ठोकि कऽ मिलायल सेहो जाइ छै, कोम्हरो कम नहि कोम्हरो बेसी नहि, एकदम वृत्ताकार रहै छै। आओर ई काज कम परिश्रमके नहि छै, बहुत कलात्मक, देखबामे एकदम साधारण मुदा परिश्रमी ततबे। एहन टाल निर्माणके लेल कमसँ कम 3-4 दिनके समय लागि जाइ छै। ई जे अखन काज भऽ रहलैए ई सिर्फ लगभग आधासँ कनि कम निर्माण भेलैए ई टाल, आओर काम जारिए छै। तऽ निश्चित रूपमे एहन टाल बनेबाक लेल 4 दिन 5 दिन तक लागि जाइ छै। आओर ओहिमे 2 आदमीसँ 3 आदमीके काज पड़ै छै। एक आदमी ऊपरमे लार लऽ कऽ टाल छाड़ै छथि आओर एक आदमी नीचाँसँ लारके बोझ पहुँचबै छथि आओर एक आदमी बोझा उठा कऽ माथपर देबाक काज करै छथि। तऽ गृहस्थ जीवनमे खेती किसानीके लेल एकदम महत्वपूर्ण सम्बन्ध राखऽवला ई टाल छी। एहिके बारेमे अपने सबके जानकारी दऽ रहल छी आइ। ई चारू साइड लारके प्यार लऽ कऽ दाबि दाबि कऽ बैसेबाक काज भऽ रहल छै जे अपने देख रहल छी। सप्तरी जिलामे बेसीतर अहिना टाल लगाओल जाइ छै। ओना बहुतो ठाम कनि फरक प्रविधि छै, लोक अपन अपन तरीकासँ लगबै छथि, मुदा बहुत ध्यान राखऽ पड़ै छै जे बारिशके पानि टालके भीतर प्रवेश नहि करै। अगर पानिक प्रवेश भऽ गेलै तऽ सबटा लार सड़ि जेतै, सेहो ओतबे ध्यान राखऽ पड़ै छै। आओर एहिठामसँ आब ऊपर मुँहे जेना मन्दिरके गुम्बज होइ छै तहिना कनि कनि छोट होइत होइत मन्दिरके गुम्बज आकारमे ई टाल निर्माण भऽ जेतै। आओर ऊपरमे जाकऽ पुआर लऽ कऽ ओकरा तोपल जाइ छै, यानि कि पानिक प्रवेश टालमे नहि होइ ओहि तरीकासँ सुरक्षित कयल जाइ छै। बहुत मेहनती परिश्रमी काज छै ई, कलात्मक काज सेहो छै। ई लारक बोझ जे उठा कऽ टाल पर दै छथि। ई जे अपने दृश्य देख रहल छी ई सम्पूर्ण रूपसँ निर्माण भऽ गेल टालके दृश्य छी। एहि तरीकाके टाल निर्माण होइ छै। एहिठाम 3-4 टा टालके दृश्य देख रहल छी अपने, तऽ ई सम्पूर्ण रूपे निर्माण भेल टालके दृश्य छै। दर्शक वृंद, वीडियो केहन लागल कमेंट जरूर करब। धन्यवाद।